एहि दगऽ जाय वाला छल। गेट कोन है? गेट रो गेट में ताला मारल छै। ओहि दगऽ छै गेट। ए दने घुसे खिड़की दने। ए लार के दने त एगो। हां ताला मारल छै। मानछिए नहीं छै। ओइ जा घुसे वाला कोन दगऽ? ओइ जा नहीं, लेकिन तोरा सब ऊपर में ताला मारल छै। ताला ओ रहै छै त भूर दगऽ ढुकै छै। भूर दगऽ ढुकै वाला है। हां एगो बुढ़वा छै, ओ बुढ़वा चाबी दे दो तो ऊपर जा सकै छी। तिजोरी वाला बक्सा है ओ कौन? ए प्लास्टरो है क्या? एकरे अल्लाह ले वएह ला की एक दिन स्कूल पर से किताब ले गेली। हां लेने हो, लेने हो। हां आई दने ढुके वाला है। कोन दने देखते में कते बढ़िया डिजाइन छै बनल। है मेन गेट को ई छै मेन गेट। हां वहां साइड है। रोड देखी कते कते मोट के घिम लगा जी। झाल के डिजाइन देखी। बहुत आदमी ढुकले के मेन गेट ई छले। बहुत आदमी 20-25 आदमी ढुकले ऊपर गेले। मेन गेट ई हेतै बगल से। 20-25 आदमी हो ओइ में के झाला तारा फिरेला घेरल है कांटा लगे त जाए वाला नहीं जेबियो ना कत। आवाज देख ओइमे बजबी तो बजबी तू। एहो तक छै ढुके वाला त। हाय हम फर्स्ट टाइम देखले ढुके वाला छै। देख त एही तक पहिले ढुके छले। इहा छले गेट 3 फाट के 4 फाट के छले। ओइ तक है करेंट टरेंट नहीं ना है। मोरा कत जेबी तू त कर छी ना। साफ साफ ढुकल छै आदमी छै। फिर ये ते ने ना छै ना ई तो हराइए जे एक दिन में ढुकल छली ना। ओना से उतरित कला हराइए जे है। हां बड़ श्री छै बाले छुट देखो ए मेरा ए चुप रे कोना छी रे नीचे ओते ताला लागल छै त ढुके कोन ने। हां त ओ काल चाबी छै बुढ़वा ल। कोनो चाबी छै ए बुढ़वा ल। तो देख निकले वाला है। और निकले वाला है। गेट पर गेट छै एमे देखि न अगबे काट छै। सीढ़ी देखबे ना त ढक के भी गो पटहा पर कते कते मोट के लेमे लगल। रुको छलिए भैया आ बक्सा है ना ओमे आप कथी। हां त डिजाइन देख के लगे कि कते अद्भुत डिजाइन छै तहिया बनोने। काम होय देखि ईटा कते छै एक रंग एको रते बैलेंस भेल है। देखि ई मकान बनल के ने त हाथ काटि लेलके मिस्त्री। अरे ओ तोड़ी के कहलके एहन मकान दोसर ठिमा नहीं बनक चाही। ई त ताजमहल के पेट तू क देलही त दोसो के घर में एमे चढ़बी ने त उतरत कला दोसर सीढ़ी में चलि जेबी तार हराइए जेबी। चल ही एक बेर चढ़ी छी। आब ओ ना कत दग छै क्या नहीं हाथ काटि देलके। छै छै गया धोखा छै ओ त दै छी ईटा लग गया ठीक क दे लोग के ढुके दै छी मिल दे। एमे धान रखै छलै ओ तो एमे सोन और छलै मुआरी एलो ने एमे सांप और छलै लुटेला लुटल ककरो। एमे ना एगो बक्सा है ना है उ बक्सा में आप फोन आता सब हॉल सब बंद क देने है। ककरो ते उ हिले। ई कथी छलै? कथी के जगह छलै? ई झाल के हमरा लगे ई झाल छियै। देखी गेट गेट ठाम ठाम पर गेट है। 3 फाट के रहे सब गेट डेंजर डेंजर हे। हम तो अद्भुत अगर हमरा डिजाइन लगी रहल है। नहीं त ए जनहर से देखिन तहन से एके रंग बुझाई छै। तखन कोन बॉल बड़ी छलै ना तहिया तखन कहलियो रही दे तखन नहीं बारह पड़त है। सीढ़ी देखबे ना तो ढके भी हम ढुकल छलिए एक दिन किया। ओइ जो रहे किशुन मालिक के घर ओइ जो रहे दोसर के ए भगल 3 गो मालिक रहे 3 गो मिल के बनौने छलै सब रहे छलै। ढुके वाला देख ने लोग तोड़ तोड़ के। एमे मालिक अखनी और कुछ हेतै बाकी है। हां मालिक कुछ हेतै। एगो बक्सा छै आब ओइमे कथी छै नहीं छै ककरो 80 आदमी बुढ़ा नहीं उठले हिलबो न करले। रुक तू आ उ बक्सा के फोटो खींच दे मिथिलेश अपने में बीच में अथी में है तिजोरी कितने टाका कनिए त दूर छै 3 भाई के छै कहियो दूर कोन हम के घुर के पूरा तिले बना ईटा लग जेते तते ईटा है। अखनियो ईटा के कोनो तो भेल छै। लोग छोरा छोरा सब ई सब सेटा जैसे एकटा अथी जकाँ भऽ जाइ तऽ सम्पदा जकाँ देखी। कते भव्य लग रहल छै देखऽ में। दूर से बुझाइ छै ने क्रिकेट था, ई हवेली से कोनो कम बुझाइ छै। इहो छलै वएह में। हाँ ई नहीं वएह तऽ बुझाइ छै कनिके ऊपर, लेकिन बहुत ऊपर छै, तऽ 3 तल्ला है। तऽ लेकिन बड़ी ऊंचाई पर।